साथी सब आइ चलू पुल पर से नीचा कूदेला जकरा बंजी जंपिंग कहै छै। हेलो साथी सब, हमर नाम रुस्तम अली है और हम न्यूजीलैंड में रहे छे। ई जे पुल अहाँ के देखा है ई पुल बहुत ही पुराना पुल है, ए पर गाड़ी वाड़ी नहीं चले है, बस ए पुल से बंजिंग करे है, मतलब नीचा जंपिंग करे है, कूदे है आदमी। त बेसिकली I कथी भेले त आई ए जमा जे से हमरा हम जत रहे छे ओइ से कनिके दूर के दूरी पर ई पुल छै। और आई दिन छलेगा संडे, त कोनो स्कूल के मतलब बच्चा सब घूमे ला आयल छले, पिकनिक में आयल छले, त उ स्कूल के टीचर जे से सब बच्चा के कूदबेलके। त ए जमा पहले दूटा बच्चा छले, एगो बच्चा बहुत छोट छले, हालांकि 3 मिनट के वीडियो रिकॉर्ड केने छलिए लेकिन ओते अपलोड नहीं केलिए। त उ बच्चा डर गेले और उ बच्चा जे से जैसे चल गेले। और ई बच्चा भी इहो बच्चे है, तकरीबन कथी के 10 वर्ष से ऊपर के होते। बात रहले हमरा कूदे के, त हम जिंदगी में नहीं कूदब, कैला कि हमरा ऊंचाई से बहुत डर लगे। और देखियो एकर हिम्मत के अहाँ के दाग दिए पड़त 11 साल के बच्चा कते ऊपर से कूदते नीचा। और ई गहरा बहुत ही गहरा है, मतलब पता नहीं कैमरा में अहाँ के कथी फील करे छै नहीं करे छै से त नहीं कहब, लेकिन ई बहुत ही नीचा में है, है ना। कैमरा में कनी नजदीके देखा है, लेकिन आँख से अगर देखबे ना त ई बहुत ही नीचा है। अब ई कूद गेले, आब एकरा जे से एकटा बोट एते, अब बोट में एकरा उतारते, उतार के जे से ओकरा एकटा सीढ़ी बनाल गेल छै ओहि पर जाके धऽ देते, उ ऊपर चलि जेते। त आइ के वीडियो में इतने, मिलब अगले वीडियो में। तब तक के लिए अहाँ अगर यूट्यूब पर देखे छियै त यूट्यूब के सब्सक्राइब करू, अगर फेसबुक पेज पर देख रहल छियै त फेसबुक पेज के फॉलो कऽ दियौ, और टिकटॉक पर त अहाँ सब फॉलो करबे करै छियै। त आइ के वीडियो में इतने, अब हम मिलब अगला वीडियो में, और अपन संसार के सपोर्ट करो। Thank you.